प्रणाम सब गोटेके। जेनाकि अहाँ सब बुझिते छियै जे त्योहारके मौसम आबि गेल छै। हरेक गाँवमे, हरेक क्षेत्रमे, हरेक जगहपर त्योहारके धूम मचल अछि। मजेदार बात ई छै जे एहिबेर हमसब एकटा नहि बल्कि दू दू टा त्योहार एक सङ्गे मना रहल छी। तऽ आउ हमसब मिलकऽ आइ विस्तृत चर्चा ओहिके ऊपरमे करै छी। कनि मनि अहाँ सब जरूर बुझि गेल हेबै जे दोसर हम कोन त्योहारके बात करैवला छी। तऽ जरूर अहाँ सबके दिमागमे आयल हैत जे हम पंचायत चुनावके बात करैवला छी। हँ यौ, हम अहाँ सभक पंचायते चुनावके बात कऽ रहल छी। लगभग हरेक जगह पंचायत चुनावके तैयारी उम्मीदवार चालू कऽ देने छथि आओर करबाको चाही। प्रत्येक उम्मीदवार अलग अलग सोचसँ, अलग अलग ढङ्गसँ मैदानमे उतरै छथि चुनाव लड़ैके लेल। जेनाकि केओ दबंगईके दमपर चुनाव लड़ै छथि, तऽ केओ पैसाके दमपर चुनाव लड़ै छथि, तऽ केओ विकासोके दमपर चुनाव लड़ै छथि, आओर केओ परिश्रम, मेहनत आओर ईमानदारीके दमपर चुनाव लड़ै छथि। हमर एकेटा कहैके उद्देश्य छलाह, सभक अलग अलग चुनाव लड़ैके ढङ्ग होइ छनि, लेकिन एकटा बहुत बड़का बात पंचायत चुनावमे अक्सर होइत अछि। सभ उम्मीदवार, जेनाकि अहूँ सब बुझिते छियै जे एके क्षेत्रक, एके गाँवेके, एके वार्डके, ओतऽ तक कि एके समाजके रहै छथि, लेकिन सभक मनमे एक दोसरके प्रति ईर्ष्या, द्वेष, दुश्मनीके भावना उत्पन्न भऽ जाइ छनि। ई सब जे छै से बिल्कुल नहि हेबाक चाही चुनावमे। बात ओतहि नहि समाप्त होइए। एक दोसर आदमी एके समाजके रहलाके बावजूद लड़ाइ झगड़ा, मारपीट ओतऽ तक उतरि जाइ छथि आओर अपनेमे दुश्मनी भऽ जाइत अछि। ई नहि हेबाक चाही। हम चुनावके एकटा त्योहारके नाम एहि लऽ कऽ देलहुँ, जेना हम समाज, गाँव, क्षेत्र मिलकऽ कोनो त्योहारके मनबै छी आओर ओहि त्योहारमे सभगोटा सम्मिलित भऽ कऽ सफल बनबै छी, ठीक ओनाहिते एहि बेरका पंचायत चुनावमे हम सभ गोटे मिलकऽ, हम सभ गोटा पंचायतवासी, हम सभ गोटा क्षेत्रवासी मिलकऽ एहि पंचायत चुनावके सफल बनायब आओर सही प्रत्याशीके भोट देबनि। धन्यवाद, प्रणाम।